ई छौड़ाके एते मेहनतसँ पढ़लियै लिखलियै मकानो बना लेलकै एकरा पढ़ाबै लिखाबै लए दिल्ली बम्बई पंजाब तक कथी काम नहि केलियै ई छौड़ाके जे बजबै एको गो कोठा हमरा ई छौड़ा घर मकान तऽ बना लेलकै ई छौड़ाके सलहे मुँहसँ बजा कऽ पुछबै हमरा हिस्सा देतै कि नहि देतै एको गो कोठा रहैके लऽ देतै कि नहि देतै धीरज धीरज एतऽ या हाँ भैया कथी कहै छी एतऽ या हाँ गोर लागै छियौ बैठ पहिले कुर्सी ला नहि ठीके छै कही ने अपने अंगना छियै तऽ तोरा एते मेहनत कए कऽ हाँ दिल्ली मुम्बई पंजाब कते दुख कए कऽ पढ़लियो लिखलियो एते बड़का आदमी बनि गेली हाँ मकान बना लेली हमर देखै छी एको गो कोठा रहै लए देबी कि नहि देबी हमरा सलाह मुझसे देखी पैसा कौड़ी तऽ तू देलही आब हम अपना मेहनत से जे छै से पढ़ि लिख कऽ नौकरी लेलियै पैसा टाका कमेलियै घर बनेलियै एहिमे तोरा एहि घरमे 42 लाख टाका हमरा लागल छै आ तू कते हमरा पैसा देलह? बड़ देना हबऽ तऽ 10 लाख देना हबऽ, 5 लाख। ओ तोहर पैसा तऽ हम जे छै से तोरा बेटा लऽ बेटी लऽ कहियो 10 हजार के, कहियो 5 हजार के, तोरो ओहि बीचमे कपड़ा देने रहियै से समझ देलियै से सब तऽ जोड़ि कऽ तऽ हमर तोहर पुरि गेल हेतऽ जते हमरा पढ़ै लए देने रह से। एहिमे हम केना कोन हिसाबसँ तोरा आब रूम देबऽ रहै लए? तोहर बात आब सुनै वाला नहि छौ हम। सकी सलाह मुँह से अंश बंटा देली तऽ ठीक छौ, ठीक छौ। नहि तऽ अंश बंटा के केस करबो हम। जो जो आसमांडा कर भी कर लिया, देखे ले तोरा ले, ले, कते ले। आसमांडा कर जे छौ पैसा, छौ पैसा कौड़ी घर में छौ। अरे घर देखी ने केहन बनेना छी आसमांडा के, जितना ले, मेहनत ले, करने छी, नहीं कोई तकिया, तकिया, तकिया। जो जे करे छौ से कर लिया, हिस्सा फाट दै छी एकरा। ई छोड़ा के पढ़बै लए जे छलै सब कुछ बेच देलियै। छोड़ा के छोड़बै नहि आब। एक बेर फेर पूछि लै छी। धीरज, धीरज! हाँ भैया। सलाह मुसा कहै छियौ। हाँ, कथी? देबी कि नहि देबी हिस्सा? नहि देली तऽ जाइ जाइ छियौ अंशबंटा करै लए। जोन 10 मंडा तोरा बियाह में जे देलको 2 भरि के सोना के चेन देलको, मोटरसाइकिल देलको, बड़का मोटरसाइकिल गाड़ी उठला से समझ देलको तऽ लेलियो ओहिमे हिस्सा। तोरा पढ़बै लए मोटरसाइकिल बेच देलियौ, गहना बेच देलियौ हम। अखन फुटानी करै छी? बेईमान के धन काम नहि लगतौ। जो, जो। जाइ छी हम। जो जे करे के तो से कर लियो, जो अपन कमेला हम सकरा हम दै छियै। ई छोड़ा के हम कोर्ट कचहरी के चक्कर लगा कऽ ई घर नहि बिका देली ने हम तऽ हमरो नाम दे। हे बलराम बाबू, कतऽ जाइ छियै तहन? जाइ छी अदालत। कथी लए? हमर छोटका छै ने धीरज, ई छोड़ा के पढ़ा लिखा के एते बड़का कए देलियै। पढ़बै लए अपन मोटरसाइकिल भेलै, अपन गहना भेलै, जे कुछ सम्पत्ति छलै सब बेच देलियै। एगो बैठे के एगो हिस्सो नहि दै छै हमरा। घर बेईमान निकलि गेलै ई घरमे। वास्तवमे ई छोड़ाके जहियासँ बहरिया भेलैए तहियासँ छोड़ाके रंगे बदलि गेलै। घमंडसँ मातल रहै छै। आहा, देखऽ तऽ बेचारा भायके पढ़बै लिखबै खातिर सारे जिंदगी बेच देलकै, नहि तऽ अहाँके दशा एहिना रहै। तो हम अच्छा, कतऽ यौ। रहबै आब? अच्छा यौ, बैठू, एहिना बैठू, बैठू। कहै छै दालि कतऽ हरेलै तऽ घीमे। हम एकटा बात कहै छी बलराम बाबू, ई छोड़ा के जे छै से हिस्सा फाँट नहि दैके कारण हमरा लागै छै एकर कनिए सिखा दे। जहियासँ बियाह भेलै तहियासँ साफे चेंज भऽ गेलै। देखियौ, ओना तऽ कहै छै भाय भैयारी भैंसी सिंह आ जखनी मन भेल तखनी भिन भिन छै कि जड़ छियै? भिन छियै ने। अहाँके हिस्सा फाँट कोइ नहि मारि सकैए। जखनी अदालतमे देबै निवेदन, एकरा बापके हिस्सा फाँट दिअ पड़तै। अखन तो कते समझलियै। हँ। हँ, सोझे मुँहे दऽ दे, एको कोठा मे रहै लए दे। लेकिन नहि, नहि देवला। नहि। नहि देवला कहाँ दै छै? सुनबे नहि करै छै सब अपन अपन कनिया के बात सुनै छै एना करू केहन बेईमानवा निकलि गेलै ई। खैर अहाँ जेठ भए के प्रक्रिया अपने देलियै ने अहाँ पढ़ा लिखा देलियै ने पढ़लियै की ऊपर वाला इंसाफ करतै बुझलियै तब कहू तऽ हम कहै छी एक बेर गौआँके बैठा कऽ एक बेर ओकरा कहियौ कि गौआँके बात नहि मानै छी ककरो बात नहि मानै छै खाली कनिये के बात मानै छै ककरो बात नहि मानै छै ककरो बात नहि मानै छै हम तऽ बन्दा करै लए चलू गेलियै आब हमरा एक बेरा बुझा देबै हँ एक बेर बुझाउ समझाउ एक बेर केना होइ छै अगर नहि मानतै ने तऽ हमहूँ गवाही देबै आ असमंडा ठोकि कऽ आ ओ हिस्सा फाँड़ि देतै ओकर बाप हिस्सा फाँड़ि देतै एक बेर अहीं समझाउ तऽ केना होइ छै हेतै अखनी अहाँ घुरि कऽ घर जाउ तऽ काल्हि खिना हम समझेबै जाउ अच्छा बन्दा अछि देखा देबै की भेल भैया मरचाइ ले हला पानि ले पानि ले तोरा पानि आब हम नहि पीबू कथी नहि पीबह ले नहि पीबह तऽ गेल रह हमर असमंडा करै लए भेल असमंडा छ तऽ मुरुख चपाट किछो बुझै नहि छ असमंडा करै लए गेल है यार जाहिमे काल्हि बाप से भेंट भऽ जेतौ कोन बाप से भेंट भए जेतै ये? कोई तऽ तू चिन्हबे नहि करै छै 2 टका 2 टका चिन्है तोरा छी। असमंडा करला से नहि हेतै असमंडा नहि हेतै। जाबत तक हम नहि करबै जे हम ओए, पढ़ा खुशी के लिखा चलै कऽ देबै हम ने। बड़का बनलियै ओकरा हमरा सिखबै छै तू काल्हि देखलियै बाप से भेंट भऽ हँ हँ ठीक छै कोन बाप से भेंट हेतै देखै छै कोन हम बाप तऽ आबै समझै छै छियौ। ल ल हेतै कोना छै यौ बलराम बाबू यौ बलराम बाबू जी जी एनहे छियै कहाँ छै एनहे छियै बैठू बैठू देखियौ तऽ ई छोड़ा कहाँ यऽ अहाँके भाय धीरज नहि कोनो हेतै बोलो धीरज धीरज एने या हँ कथी कहै छी कहियो कुछो बैठ बड़का बाबू गोर लागै छियौ ले खुश रह खुश रह बैठ आ कोना से एलियै आइ आन दिना तऽ ओने ओने रहैत रही आइ कोना से एलियै हमरा अङ्गनामे काल्हि खिना हम पूछै छियौ बलराम जाइ छलैया मुदा करै लए हाँ। तोरा पर हमरा दरवाजा पर जखन जाइ छलै एकर मन सुखड़ायल हम कहलियै यौ बलराम बाबू कतऽ जाइ छियै तऽ कहै छै देखियौ ने हमर भायके ओते हरानीसँ पढ़ेलियै लिखेलियै नौकरी चाकरी भेलै मकान बनेलकै आ हमरा जे छै से हिस्सा फाटमे नहि दै छै कहाँ देना हम पूछै छियौ तोरा पढ़बै खातिर ठीके आ समाजके लोक गवाही छै बलराम बाबू दिल्ली नहि गेलै कि पंजाब नहि गेलै कि लुधियाना गेलै नहि कि बम्बई नहि गेलै कहियो घरमे नहि बैठल रहै छलै तोरा जब पढ़ै लए रहो ताब एते हरानी सब पढ़ेलकै रहो सोहदर भए छियौ एक मायके जन्मल एकटा रूम तोरा दैये देबही तऽ की भए जेतौ से कह तऽ एहिमे से तऽ हम अथी ओकरा हिस्सा फाँट नहि देबै लेकिन बरू हम एकरा जे छै से भीड़े एकटा जमीन एक कट्ठा कीन कऽ आ ओहिमे घर बना देबै ई जे कहतै हमरा एहने घर बना दे हम एहने नहि बना देबै टीन तीन दए कऽ कुर्सी दए कऽ आ घर हम बना देबै एहिमे नहि देबै हिस्सा फाँट एकटा बात बुझि ले धीरज अंशी के अंश नहि कहै छै मारै लए अंशी के अंश मारि कऽ खेबही तऽ कहियो परिवार फड़तौ फूलतौ नहि ताहि दुआरे एकरा बढ़िआँ ठिना जमीन कीन कऽ आ एक रति बढ़िआँ से घर बना दिहे तबे टा तोरा भगवान नीक करतौ से हम कहि देलियौ एकरा जे बियाह केलिए ओहिमे तऽ ऋण कर्जा अखन तक लागल छै हमरा देखा तऽ ऋण कर्जा छौ आ 10 कट्ठा खेत जे छौ उपजाबैत रहे कहियो मांगैत रहियो ओहिमे कते धान भेलौ कते गहूम भेलौ कते तोरी मुसरी भेलौ से माँ कहै छलियो कहियो किछो एकरा तोरे पर छोड़ि देने तकियो रहियो तकियो बेमार कथी देखियो अखनी लोक के चढ़ामे देखियो देखियो एहने बोलै छै अहिना के बजे लोक के चढ़ामे कही ने छै कुछ कही अपना रहै छै करती तोरा लग आबैत रहियो ओना से हम नाना आबैत रहियो मिठाई नाना आबैत रहियो अथी जाड़ा के कपड़ा नाना भेस्ट पेंट नाना आबैत रहियो बहुरिया नाना आबैत रहियो धिया पुता नाना आबैत रहियो, से सब हे तकियो रखियो। बड़का भैया के लोग आदर के साथ बाजै छै, एना बाजबी? अखनी देखियौ ने अहाँके सोझामे की की हमरा कहै छै, की नहि एकरा केलियै। हम एकरा के फोन करे हमरा, बौआ रे 5000 पठा दे, नता पुरबै ओतऽ, से समझे छै ए। पठा दिए। तऽ नतापुर भी तऽ तोरे टा कुटुम, एकरे टा कुटुम छलै, तोहर कुटुम नहि भेलै? ठीके छै, अथी नता। ए, चुप, बेसी हल्ला नहि कर। हाँ। तू जे छै अपना मुँह से अखनी कहलियै, 1 कट्ठा जमीन एकरा रोडक कथा कीन कऽ एकरा घर बना दिए। आ सुन बलराम। जी भाईजी। तू जे छै से एकरा आब करबही कि हाथ से सर छूटि गेलो, पढ़ेली लिखेली, बुधियार भए गेलै, तोरा एहिमे 1 से 1 लाख हेतौ, बुझली? ई खुशी से जे दै छौ से लए ले आ गुजर बसर कर आ मिलो मतो से बाद में असमंडा दुनू भाई करा लिअ, हेतै ने? यहाँ तऽ हम समझाबै छलियै, सोझे मुँहे अपन दऽ दे हिसाब। एकर बहुरिया हमरा बहुरिया से झगड़ा करैत रहे, सेहो हम कहि देखै दै। छियै। अपन कहतो, अपन कहतो, हर्ष में जे लड़ाई पोच काटैत रहे छै। अच्छा, एकटा बात सुन। लिखली इएह बात सुनेलक। हे, जे घर परिवार में लड़ाई झगड़ा जेबै, घर परिवार के उन्नति देखली या? नहि, से तऽ नहि देखलियै ये। ताहि दुआरे सीख ले, अपना सब बड़ बुजुर्ग लोग कहै छै, जैठना सुमति तैठना संपत्ति नाना, जैठना विपत्ति कुमति तैठना विपत्ति नाना। आ दुनू भाई ने मुदा लड़े लगबी तऽ दुनू भाई के टका खर्चा हेतै ने? हाँ, हेतै। तऽ विपत्ति पड़तै ने, तऽ विपत्ति पड़तै तऽ दुनू भाई कमजोर हेबी ने, गरीब हेबी ने। मिलान से एकरा कट्ठा खेत कीन के घर बना दही आ दुनू भाई मिलान से जे छै से असमंडा कए लिअ। ठीक छै बलराम? हाँ, ठीक। हेतै, ठीक छै। एकरा कहि दे झगड़ा तगड़ा नहि करै ला आब हमरा से किछो। नहि करतै झगड़ा। हेतै। हेतै, लिअ, संतोष करू। लो, नमस्कार। नमस्कार दर्शक भगवान, अखन जे अपने सब वीडियो देखलिए ये, वास्तवमे अंशीके अंश नहि मरबाक चाही। एक एक कोखिसँ जब जन्मल छियै तऽ हिस्सा फाँट लए लड़ाइ कथीके? दुनू भाय छियै तऽ दुनू भायमे कोनो भी चीजमे बापके सम्पत्तिमे अधिकार दुनू भायके अछि। आधा आधी फाँटि लिअ, कथीके लड़ाइ झगड़ा हेतै? आ जब लोभ करबै, ककरो हिस्सा फाँटि लेबै, तऽ एहिना असमंडा मुदा मामला हैत। ताहि दुआरे एकटा सुइयाके आधा आधी कए लिअ, अहूँ खुश, अहाँके भाइयो खुश। कथी लए असमंडा करऽ पड़तै? धन्यवाद।